बड़ा स्वादिष्ट बनै छै लेकिन भुजिया हमरा तऽ बुझियौ भुजिया बड़ा फेवरेट तरकारीसँ नीक हमरा कोनो चीजके भुजिया बना देब ने तऽ बड़ा नीक लागैत रहै हँ खाओ बना कऽ तऽ देबे करै छी भरि मन खायल करू की आ बस पेन ओढ़ि लेब आ भरि गाँव छिछियाएब कियाकि अहाँके पास तऽ एहिके अलावा कोनो काम नहि यऽ पेटबे यऽ कि लोटबे यऽ काम कऽ के कोन फायदा है केना काम कथी ला करबै बाप दादा के जते संपत्ति छै ओ कहिया काज हेतै हाँ, कहली कि ओ चौर वाला जमीन नहि छै खेती हाँ। 4 कठबा, ओकरा बेच लेतियै। ओहिमे नहि धान होइ छै, नहि गहूम होइ छै। कल एकटा बात केलियै ने, एकटा आदमी कहलकै ने प्रॉपर्टी डीलर वाला, ओकरा से बेच देतियै, हटा देतियै। रे निकम्मा, भरि जिंदगी जा बापे के अरजलहा बेच कऽ खैमे कि अपनो अरजै लए पार लगै आँय? बाप दादा तऽ एते अरजि कऽ गेलौ जे तू बैठ कऽ पेटमे कारण आ कोचली दुनू करै छी, लेकिन तू अपना बाल बच्चा लए कथी सोचली हन? तोहर बाल बच्चा कथी खैतो? कोन बाप वाला कथी ला बाल परोठ बच्चा ला सोचबै? हमरा कोनो टेंशन नहि छै बाल बच्चा ला, बस। तोरा एहि जीवन से तऽ मरि जाय के चाही, परचट्टा, निर्लज्जा, देखी। बेशर्मा। देखी, देखी, देखी। हाँ? आगे एना किया तू बजैत रहै छी हर हमेशा? किया ने आँय? बजबो? किया ने बजबो? जखने खाय ला बैठे छै कि खाइत घर में तू बजैत रहै छी, खाइत आँय? घड़ी। खैनाइ के अलावा और कुछो नजर आबै छौ? ले, आँय? ले, और कुछो ले। नजर आबै छौ? खो, खो, खो। जा। खो, हाँ, ए, खो। बाप के खो। प्रॉपर्टी बिकलो हन ना, खो तोरा सब। कमाए के छौ। खो, आब तोरा पेट में कछबे तऽ खो। भाई रे, पड़ल रह। कछबे तऽ मर्दावा तोरा खाय होइ चाहे नहीं छौ। खाय। आँय? हैं? कछबे तऽ तोरा होइ छौ। जखने खाना खाय ला बैठब कि कहते लाज नहीं होय तोरा, शर्म नहीं होय? आके हम इंसान नहीं छियै, जानवर छियै? इंसान छी तऽ कमाइ में घुना हम नहीं कमाएब, हमरा कोन जोरे दू कमाइ दिन छै? लगल ही बाहर आ छमक के जे मालिक बात कहलको तऽ ओतऽ से भागल एली। हाँ, तऽ किया नहीं भागब? हम केकरो बात सुने वाला छियै, रुआब सुने वाला नहि, छियै? किया सुनबी रुआब आ किया सुनबी बात? खाना हमरा गड़गड़ तोरा कऽ तऽ दे। जोगि जे छी एकदम से। तोरा सन के बेटा तऽ बाप रे दुनिया में सबके दिहो लोग। हाँ, आ तब तोरा की? सन के सियानी तब की? जकर बाप दादा रहते, वहाँ जमींदार रहते, से बेटा पोता हाँ, जते तऽ काम बेच बेच करे। के चाटि ले। हाँ, तऽ चाटबै चाटै किया? तऽ खेबै। चाटि ले। खेबै, चाटि ले। सबटा बेचबै। आ बाल बच्चा के रोड पर के दिहे बाटी लऽ कऽ भीख मंगतौ गऽ। बाल बच्चा के हमरा टेंशन नहीं छै। नहि, किया रहतौ टेंशन? किया रहतौ टेंशन? छी तऽ कोरिया कोरिया छूने। हाँ, हम कोरिया छी। हम नहीं कमाए, हमरा कमाए में शक नहीं है। हमरा हिम्मत नहीं काज करे। गुनाठी धइने छौ। हाँ। तोरा लकवा धइने छौ, तोरा सोरन पकड़ने छौ। हाँ, तऽ तोरा तू टुनकी तऽ धइने तू छौ। किया नहीं जाइ छी हाँ? कमाए ला? किया? तू जो कमा के ला, हाँ, हम घर में जेबो रहबो। कमाए ला। हम जेबो रे, हम किया ओ जेबो? मौगी नहि लागी जे बाहर से होथर होथर कान कऽ देबो, तोरा पेट में कोचली कारण कऽ देबो। हाँ, तऽ नहीं खेबो तब केकरो खाए नहीं देबो। हाँ। सब सामान के फेंक फेंक हाँ, देबो। फेंक, फेंक। सब के फेंक फेंक देबो, सब के फेंक फेंक देबो, सब के फेंक देबो, हाँ, सब के फेंक हाँ, देबो। हाँ, सब फेंक देबो, उठा देबो, तहाँ से नाश कऽ देबो, सब के हम गिरा देबो, कर कर के चल, सब उड़ा देबो, छप्पर सबके तोड़ देबो। रवि कथी रे? हाँ। रवि कथी? बाप वाला फेंक करेजी देबो। में, बाप वाला करेजी में रवि तोड़ दही ने, तोड़ हर दही। हमेशा खाना गड़गड़ करत रह। जखनी खाय ला बैठली तखनी काय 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 कौआ नहीं करत रहै। नहि, हैं? हिनका- आर के बहु नहीं छै गे? और के सियाना छै? हैं? और के सियाना छै? कहाँ तोरा नहीं करे? कमाए चाहे नहीं कमाए, लेकिन नीक नीक बना के दै छी। हाँ, कोढ़िया छोलहा के सुति के उठते एकदम से 56 प्रकार आगू में रख देते, कहते पति परमेश्वर जी तन भोग लगा लेथिन। नहीं कैला, भोग हमरा लगा- केला कहबै पति? दोसर मर्दवा के कहिए पति परमेश्वर, हमरा केला हाँ, कहबै? कहबे करबो। हाँ, कही। कहबे करबो। तोरे सन सन कही। सिया जकरा मिलै छै ने से मगुर उड़हरि जाइ छै। तऽ जो ना, उड़हरि जो, तोरे सन सन सिया मिलै। चलि जो, उड़हरि जो, हम दोसर बियाह करब, चलि जो। के पूछतौ रे? हाँ, के पूछतौ? किया मुँह में पूछे? हल्का चलि जेतौ। कोई मुँह में एक हल्का गया चलि 75 आया। हाँ, रे जान हाँ। जे एहन कोढ़िया छी, आइबो गेलो गलती से अगर हाँ। तऽ रहतो 2 दिन आ 4 दिन, एना जे सुतल देखतो आ उठि के जे खाइत देखतो 4 सेर, तऽ मुँह में हगि देतो, चलि जेतौ। ए, तब कथी? कहे नहीं है। कहे तू खाली जाके देखाइया, देखी कैटा बहु हम कऽ लै छी। हम चलि जेबे तू करब। खाली जाके देखाई। हम देखा देबो। अनहे तऽ तोरा से हमरा कथी के सुख होइया? हाँ। खाना हम चैन से खाइ छै नहि, खाइ नहि छी, चैन से हम सुते नहि छी, हैं? तऽ तोरा की लागै छौ, हम चलि खेनाइ, जेबो, तोरा सुतनाइ दोसर सब हमरा मे छोड़ि गड़गड़ देबो। केने छै। आ खैनाइए गड़गड़ करै छौ तोरा, तऽ जेल में के बंद कऽ के जैबो। हाँ। बुझली तू कि ना? कतबो कुछ करबी ना, तू जे कभी जे हम कमाए लगबै से हम कमाए वाला बेटा नहि छियौ। बैठ के खेबौ बैठ के। तोरा दिक्कत होइ छै तऽ तू कमो, लेकिन हम नहि हमहूँ कमेबो। नहि जेबो कमाइ ले। हाँ। आ तू जे चाहै छी जे भरि दिन खैबै आ हाँ, तऽ चैन से खेबै रहबै, किया नहि? से चैन से जियऽ खेबै नहि हम देबौ। भरि पेट, तू जियऽ देखिहे। नहि देबौ। ई छोड़ा मंगला जे छै, कतहु ने कमबै लए जाइ छै, ने कतहु जाइ छै। आ बाप पुरखा जे जमीन खरीदना रहै, राखना रहै, जोइ कऽ बेच बेच कऽ चाटना जाइ छै। ए मंग ए ना सुनू ये घंटी बौआ, बाप रे बाप, कतऽ चलि जाइ छलियै? आँखि के ऑपरेशन करै हाँ? हाँ बौआ, आइ काल्हि कनि गर्दा तर्दा उड़ै छलै ने, तऽ एहि बीचमे कनि आँखि हमर खराब भए गेलै। नीक केला, नीक केला। हाँ, बना लेलियै। अरे आँखि रहता तखन ने जे छै कोनो काज करबा। हाँ। और सब की हाल चाल? और सबटा बढ़िए छलै, कनि आँखिके गड़बड़ भए गेल। कहले चललियै ये एकटा जमीन उखड़लैए। हँ, तऽ सएह चललियै, कहलियै कहलियै एक रत्ती देख लै छियै। हँ। ए, जमीन के बारे में जाइ छलियै ने? हाँ, हाँ। हाँ, तऽ ओही पछा रहै छै कतऽ जमीन के की बेच रहल करबै? छै। एकटा बेटा विदेश चलि गेलै, आँय, ओ ढेर रुपैआ कमाइ छै। आ एकटा बम्बईमे बड़का फैक्ट्रीमे काज कऽ रहल छै। दुईटा बेटा कमबैया? दुनू बेटा काज करऽ लगता। रुपैआके कोन कमी, की करबै? के पूछै छै? बैंकमे पाइ जे राखि देबै हँ। तऽ ओ धीरे धीरे बढ़ता। जमीन जे लऽ लै छियै, आइ लेबै 5 लाखमे, हँ, आ 5 सालके बाद सीधे 40 लाख 50 लाख भऽ जाइ छै। बिजनेस नीके पकड़ने छियै, दिमाग खूब लगेने छियै। कतहु अगर कोनो जमीन उखड़तै ने, हँ, हमरा कहिया। एना सुनू ने। हँ। ओ छोड़ा मंगला नहि यऽ, ओ तऽ कतहु कमे खटै लए नहि जाइ छै। हँ। कोढ़िवा छै आ बाप पुरखा जे सम्पत्ति अरजि कऽ राखने रहै से बेचै छै। ओ छोड़ा कहै छलै हम जगह बेचबै आ कोइ कोइ कता बेचतै किता कए ने गेलियै। कहै छलै हमहूँ जमीन बेचबै। बेचतै? हँ, मंगला। ये तोरी भलाके। हँ, हे, एकटा बात सुनै छ? हमरा कहाँ दन पता चलल जे छौड़ा कमाइ तमाइ नहि छै। कोढ़िया छै, चाटि चाटि खाइ छै बेच बेच कऽ। कोनो बात नहि। अरे ओकर जते जमीन हेतै ने, अगर ओ बेचतै तऽ एके संग टोटल ओकरा बाप जते अरजि कऽ रखने छै ने से। आ आब तऽ हमरा भगवान तते औकात दऽ देलकै ने हमरा जे तऽ मंगलो के खरीद लेबै। हँ। हँ। हमरा लगै छै जे अहाँ ओकर जमीन खरीदैत मे मंगलो के ने खरीद लिअ। तऽ पैसा रुपैआ वाला छै अहाँ। हँ, रुपैआ के कोनो जरूर अथी छै। आँय, मंगला भेटत ने, हँ, तऽ कहिया हमरा से गप कर। अहाँ एकदम ओकरा लए जायब ने। हँ। कहै छलै जमीन बेचबै जगह, आब कते बेचत क्या ने गेलियै। एकटा बात हमरा कह। कहुना बेचतै ओ छोड़ा तऽ 5 कट्ठा एके बेर बेचै छै। एकटा बात कहता, अहिना कऽ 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 जमीन, अरे हँ, ओ बेचतै तऽ हम खरीद लेबै, तऽ फेर करतै की? सुनै छियै छौड़ा कोनो नौकरियो चाकरी नहि करै छै। चाटना जाइ छै, खेना जाइ छै, दाली दरमे के देना जाइ छै, टीरी फीसीमे रहै छै बाबुआन। तखन तऽ 2 पैसा सस्तेमे आ हमरा बाप दऽ देतै। ने दादा कतेक कठिनसँ अर्जना छलै से तऽ सब जानै छै, हमरो आरके अरे देखना। ओहिसँ हमरा कोन लेना देना अछि? हँ। हमरा ओहिसँ लेना देना नहि अछि। जो, हँ, कोनो बात नहि, हम तऽ खरीद लेबे टा करबै। पूरा जानवर के खोजले कोई नहीं भेटलै। जा छै मंगला बाबा के देखबै तऽ कहबै। ला ला ला। जा मंगला बाबा। हँ, की भौजी? कतऽ जाइ छियै ने? जाइ छै इधरे चौक तरफ। की कोनो काज? कहलियै काम छलै बौआ, अहीं लगन जाइ छलियै। हमरा लगन? तऽ की बात? कहलियै की बौआ, पूरा लेबर के खोजले जानवर के कोई नहीं गेलै। हँ। कनि हमरा लड़का के शादी छै, बुझलियै? हँ। तऽ कहलियै की जे शादी छै ने तऽ कनि साफ सफाइ कऽ देतियै दूरा दरवाजा सब। है, अहाँके हम कथी लगै छियै? जानवर हम लगै छी अहाँके? आँय, बुझियै। कथी मजदूर लगै छी अहाँके? साफ है सफाइ ना। कऽ दै छै दूरा दरवाजा के। जानवर कहे नहीं छी, है। मजदूर नहि एते छी। दिन हम काम काज केबे नहि केलियै, एकर दूरा दरवाजा दियै साफ करे लए। जमीन बेच बेच के खाइ छी से बड़ निक लगै। हाँ, तऽ आओर तऽ की? हाँ। अपन बाप दादा के जमीन बेच के खाइ छी कि अहाँके जमीन, अहाँके से के जमीन बेच के खाइ छी? एते बड़का देह लऽ कऽ कथी कर छी एते मोटका? एते बड़का देह, एते एते बड़का देह हमरा ले है, हमरा बहू ले है कि अहाँ ले है? आँय? ये तऽ कमेबे खटेबे ने तऽ केना हम नहीं दुनिया कमाएब चलतै? खटाएब, हम बैठे के खाएब। अहाँके किया तेल जरै है या? आँय? तेल किया जरतै? सोचलियै कि जे बैठल रहै छै, जाइ छै कनि कहबै हुनका। हाँ, तऽ आब टोला पड़ोस में जन मजदूर सब मरि गेलै की? लेबर सब मरि गेलै? हँ। अहाँ जमीन जथा बेच के खाइ छियै, घर घरारी बेच के खाइ छियै। ओ हम- कमेबै तऽ नहि हेतै? ओ हमर घर के मेटर है, हम बेच के खाइए चाहे नहीं बेच के खाइए, चाहे बैठले रहिए, कमाइए चाहे नहीं कमाइए। ठीके कहै छियै, अहें घर के मेटर छै तऽ अहें समटैत रहू सब दिन। खबरदार कहि देलियै, आइ के बाद हमरा जन बनिहारी वाला बात सब नहीं कहल करब जे जन में चलू खटू, लेबर में चलू खटू। अच्छा। आगे कथी लेबर मजदूर लगै छी? तेल लगा के घर में पड़ल रहू। हाँ, तऽ की कथी लगे अहाँके? पड़ल रहू। आइ जमीन जथा बेच के खाइ छी, घर घरारी, आ काल्हि खना कथी बेच के खायब? कथी बेच के खेबै? उहे जमीन बेच बेच के खेबै। ओ, ठीके छै। ठीके छै। नीक कहै बात लोक के कहै छै तऽ कहै खराब घुट्टी लगिए मौगी जाइ के छै घुट्टी में तऽ। बुझि नैन गो जाउ तऽ बाप जरे खाइ से वाला बात कहै छी। एक राति गोछी आ बात बोलै छी बड़ी बड़ बड़का बड़का। देखियौ, आँय? एतना गो जतबो के घर लगेने छियै, एते बड़का शरीर मोटका लऽ कऽ कथी केने छी? घर जे लगेने छी। घर घरारी सहित बेच के खाइ हाँ, तऽ छी। किया नहि, किया नहि, किया नहि बेचब? दूर जाउ। अहाँके तऽ शरम नहि शौख लागत। लागैत हत कि हमहूँ जमीन शरम जत्था नहि वाला लागत। रहिती तऽ बेच के खैती। गे दाय, गे दाय, हाँ। उ जमीन जत्था जे बेच लेता, आगे दिन के हमर बेटा पुतोह के भविष्य नहि रहत। हाँ हाँ। जहन हाँ। बेच के बड़का चाटि बेटा लू, पुतोह वाली बेच छी। के चाटि लू, आँय? अहाँ सब जगह आइ हमरा जे कहली से कहली, रास्ता पेरा हमरा टोकल नहि करब, बुझलियै ने? आ नहि हमरा कुछो कहल करब। बड़का छी ना, बड़का घर। तऽ बड़का नहि तऽ कथी लगै छी? हाँ, जाउ जाउ। छोटका छी हम? कैला ने? आँय? जाउ। देखो तऽ हाइटो में नापाउ तऽ अहाँ से नम्हरे छी। नपा के हमरा करब। अहाँ से नम्हरे छी। नपा के हमरा करब कथी? नपा के करब कहै की? नहि छै कान नीक बात कतौ खराब लग जाय, जा ने जे देखा ने 10 गो लोक लग। हाँ, थूक तऽ हम दैया। जेबे करबै, अहें के थूक दैया। देत, अहें के कते खखार देत, अहें के जा दूसत। ने। हमरा किया दूर दूसत? जा। हम तऽ शरम जेबे नहि करै लागै छी हमे सारा। अभाव छै तऽ 2 पैसा सस्ते लगेबै की? हँ, मंगल बुआ छै रे। रे मंगला कतऽ छै की बात कनिया हँ आब आब मंगल कतऽ छ नहि छथिन अच्छा तऽ नहि छै नहि देखो हम तऽ आयल छलियै मंगलेसँ भेंट करै लए कोन काम छनि कहथिन ने कहि देबै नहि तऽ अरे कहलासँ थोड़े हेतै अच्छा कोनो बात नहि हम आयल छियै कहाँ जमीन बेचतै कते जमीन बेचतै सबटा बेचतै हम सबटा खरीद लेबै जमीन किनै लए आयल के छी कहलकनि हन हिनकरा जे जमीन बिक्री छै के कहलकै या हँ अरे बा गाममे कते गोरे हमरा कहलकै आँय आ कि मंगला जे छै से सौँसे जे हइ से लोकके कहने फिरै छै जे हमरा जमीन बेचऽके अछि जँ अहाँ सब खरीदब कोइ पार्टी हेतै तऽ हमरा कहब तऽ हमरा जे छै ने से ओ नहि छै नेपालवाली हँ ओ हमरा भेटलै तऽ वएह कहलकै जे मंगल कहै छलै हँ जे जमीन बेचतै हम कहबो केलियै तऽ कहलकै नहि नहि ओ बेचतै ओकरा अभाव छै बड्ड आ रुपैआके जरूरी छै तऽ कहलियै जाइ छी जए कित्ता बेचतै जए बीघा बेचतै हँ सभटा बेचतै तऽ सभटा लऽ लेबै घर घरारी सेहो लऽ लेबै रे बहक पोता तो जे अपना बहू के बेचबी तऽ ओहो हम खरीद लेबो एते हमरा पास में कैपेसिटी छै आ तोर लाज ना बेशर्मा निर्लज्जा बहू पोता टाटी वाला ए, ए, पोती वाला ए, हेजा वाला ए, मस्ती वाला रे ए, आ ए, मुँह- लकवा वाला ए, तोरा एते गाँव ए, औकात छौ जे तू हमर ए, घर घरारी खरीद रे ए, तू हमर घर मुँह घरारी मुँह सम्हारि कऽ बात आ, कर कथी मुँह मुँह सम्हारबै? सम्हारि कऽ बात कथी कर मुँह हे, सम्हारबै रे? हे, कथी मुँह हे, सम्हारबै? हमरा किया आ, गारि पड़िया तोरा हम घोघ तानि के तखन से हम कहलियै सासुर छियै तऽ सासुर जकाँ मानै छी बहक पता तू चल हमर घर घरारी खरीदे रे हे तऽ तू बेचबह तू यदि अपना आपके बेचबह हाँ, आँय तऽ हम नहि खरीद लेबह हाँ, आँय तो अपना बहू के बेच तो अपना बेटी के बेच ए, तो अपना ए, मेरे के बेच ए, तो अपना काकी ए, के बेच ए, तो अपना ए, दादी के ए, बेच कह दे, सबके हम ए, खरीद कह लेबो दे, सबके ए, खरीद लेबो रे ए, बहू पता रे ए, रे सबके खरीद लेबो तू हमर जमीन खरीदना रे ए, रे खरीदना टाटी रे। वाला ए, रुपैआ हाँ, हमरा छै तऽ हाँ, के खरीदतै? बेसी रुपैआ आँय, बेसी रुपैआ हमरा छै। सब ए, रुपैआ पिछुआरा ए, एकटा बात कह ए घर वाला कोढ़िया छ आँय कोढ़िया। बाप दादा के जमीन हाँ, बेचता हाँ। तऽ हम नहि हाँ, किनबै हाँ। रे बाबा, हे पर मंगनी हमर मे से- हमर मंगनी से मे हे कोढ़िया छै, हे तऽ तोरा ओतऽ ठन जमीन मांग के खा ले मांगला जाइ छै। जदि तोरा ठन मांग के खा ले जाइ छै बंग पोता रे ले। हाँ, रे तोरे पर हाँ तऽ हम मांगि के रे। खेबे करबै रे, आब खा लियौ। आब खेबे करबै तू मांग के सब तोहर बाप मांग- खैतो आँय? मांग के तोहर my खैतो मांग के तोहर दादी ए, खैतो हम कहि के देलियै, हम के खाम रे हम गारि के नहि, खाम रे? गारि आँय, ना एते जमीन, बाप पता आँय? मुंह में पटक के अखनी मुतबा देबो कुत्ता से ए, समझ गेली भागली तोरा भाग। तोरा आँय, मुतबा सएह देबौ तऽ कहलियौ। तोरा एते रुपैआ छै ने तोहर खा एते अपन, रुपैआ हाँ। छै जे तोरा जकरा से मन हेतै अच्छा। तकरा से मुतबा लेबौ मुतबा दे हमरा मुतबा दे हट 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 रुक, तोरा ई हिम्मत जे सब तू गई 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 अरे बारह बैठ नहीं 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 जमीन तू किनबी हमर घर घर एते रुपैआ छै अखनी अखनी देखा देबौ तोरा चारि किता केस कऽ देबौ जेल नहि कतै बोलाइयो बोलाइयो अखनी थाना बोलाइयो थाना के? घर में बंद कऽ देबो और रेप केस में फंसा के आ जिंदगी भर सरा देबो जे बाकी के जिंदगी छोड़ समझ गेली बंग हक पोता जला ओइ दिन से ना हमरा घर के तरफ ना नजर न उठाई है नहीं तो आ लेकिन बोले लेकिन देखा देबौ तोरा देखा देबौ की देखाबे रे तोरा सन सन मर्दा घर घराड़ी रे बिका देलियौ तोरा अच्छा। घर घराड़ी रे बिका अपन हो संभार अपन हो संभार नहीं तोरा खरीद लेबौ नौनी में रुक ना रे मोह पता रुक ना रे रुक ना खरीदा दै छी कहै छै झोरीमे झाड़मे सरेंगमे डेरा तऽ कहै नहि छै चट से लोक इंतजारमे रहतै जे कखन हमर सिया जमीन बेचतै आ लोक खरीदै लए अयतै बार बार है सब तब कहै छै कि पैसा वाला छै घंटी बाबा काकी हँ कनिया की की कहबो भेलै की कनिया पैसा वाला छै ई घंटी बुढ़वा नहि छै हाँ ओतना भेटलै ने हमरा तऽ कहलकै हम कहलियै जे ओ जगह बेचै छै मांगला बेच बेच कऽ चाटना जाइ छै बाप आ दादा तऽ किता किता लोकके दुख सुख काटि कऽ कमा कऽ अरजाना रहै आ मंगला बेचबे दाली दरमे कऽ जाना छै चाटना जाइ छै से आब तऽ कन्हे रहलै की करतै पेट जरै छै तऽ ओहो ने करतै कमाइ खटाइमे तऽ कोड़ी पर धरि हँ धुन पकड़ने छै ओते मोटका देह लऽ कऽ जहाँ देखै छियै? सठलै तहाँ रोड पर देखिए भीख मांगते बौएते काकी की कहै छथिन कहलियै हमरा बेटाके बियाह छै हँ कहलियै कनि दूरा दरवाजा साफ कऽ देतै बैठल रहै छै जएह 400 रुपैआ होतै रातिमे मछरी उछरी बनलै रहै से सब छेबे छलै ओकर तऽ पेट जरले रहै छै मछरी लए देखै छियै मीट माछ दए मछरी कऽ दौड़ले जेतै ए कहलियै से तऽ कहै छै तू यहाँ हमरा घर पर भेज दिहे ई कऽ दिहे ओ कऽ दिहे हम दुनिया बेच के खाइ छी हम ओकरा काम करे वाला छी हम लेबर नजर आबै छी मजदूर नजर आबै छी तते झगड़ा करते जे कुछ कनिए दिन आ रहलो झाड़ू लगेबी रोडमे पेटो ने कनि सठ धन कनि बेचऽ घंटी बुढ़वा कहै छलै कि खरीद लेबै मंगलाके जमीन मंगलोके खरीद लेबै सब खरीदिए लेतै ओकरा दूगो बेटा कमाइ छै कोनो रुपया के कमी बाहरमे पैसाके गर्मियो छै ओकरा घंटीके कम पैसा आबै छै दुईटा बेटा बाहरमे कमबै छै जागीर करै छै ओहन ओहन लोक भीख मांगि महीने महीना थाके थाक आबै छै टाका बैंक हमरा कहै छै अहाँके तऽ छेबे नहि छै जमीन जे बेच के देखले बैंक में तऽ धीरे धीरे ब्याज बढ़तै आ जमीन जे लए लै छियै ने भौजी तऽ बाप रे बाप 4 सालके 5 सालके बादमे 10 लाखमे लै छियै 40 लाखमे बेचू ओ सब हेतै ने सेठ बनि जेतै। कहने छै खायके अथी उपाय नहि रहै छै तऽ से लोक की करतै तऽ ओकरा उपाय तऽ छै ने तऽ जमीने बेच बेच के ने आ दिन लगुआ सेटा बेच कऽ चाट न जाइ छै चटने जाइ छै तऽ बुझे बेगर काल्हि बाल बच्चा बहु बेटी की खेतै अपना की खेतै बुझे बेगर फेर ये खाय के तीन पसेरी छै खाली खेनाइए जानै छै। काल्हि काल्हि घंटी के रहै किछो बेटा सब छोट छोट आइ देखऽ बेटा कमबऽ लगलै कनिया कीता के कीता लै छै भाइते रहै छै कोइटा लोग जमीन बेचै छै बाप दादा अरैज के देलकै आ ई मजठार से बेचै छै खाइ छै खाइ छै आगे दिन नहि सोचै छै अनकर अरजलहा पड़ि लगल छै कोढ़ीबा के की कर कनिया हमे तो कहबे ने करबै नसीब से उतरि गेलै जगह कमबै लए नहि चाहै छै बेच के खाइ लए चाटै छै कोई बात नहि छै जाय दियौ जे जमीन कनिया 10 लाख तकरा 5 लाख में खड़का दै छै पेट बजार खसुआ नहि तऽ छै जाय दियौ खाइ दियौ मचरुआ बजार खसुआ तेहन तेहन हमरा बात कहि देलक खा जाइ छियै हम घरवला के कहबै ओकरा छोड़बै थोड़े कोरी फुट्टा के नहीं जाइ छी तनी किया नहि कमाइ छी किया नहि कमाइ छी आँय कमेबै हम नहि कमेबै हम आ तब जाके जा जा काका के छै हम छियै मंगला नेंगरा के किया चल जा गाय महींस उठा के पटक देलका की अरे सरवा आँय कि ढाकर पटक देलका ढाकर पकड़ पटक देला हाँ कि कोई धक्का मारि देलका ए यहाँ ढाकर भी मौगी किया रखने छै रे यहाँ ढाकर भी मौगी जा जा की भेला से ऐसा नीक बौआ छै तऽ माल जाल पोसि ले लेकिन एहन मौगी नहि पोस भेला की की भेलै रे तो जमीन बेचबी हाँ बेचबै तऽ हमरा जे छै ओ नेपाल वाली कहलक हाँ हाँ कहलक जे एना एना मंगला जमीन बेचै छै हाँ। आ तोरा तऽ बुझिते छौ जे हमरा तऽ एखन भगवान देने अछि तऽ कहलियै जाइ छी मंगलासँ भेँट करबै ककरोसँ बेचतै तऽ रुपैए देतै ने तऽ हम खरीद लेब हाँ आ से जे गेलियै आ कहलियै पुछलकै कथी लए एलहुँ हँ काका कहलियै जे मंगला जमीन बेचतै सबटा बेचतै हम सबटा एके बेर लऽ लेबै। हाँ 4 कट्ठा छै चरारी वाला जमीन छै आँय? चौर में। हाँ कहलकै जे ओकर बाप के जमीन छै तऽ केना बेचबिही? है हम बेचबै बेचबै हम आँय? ना रे तऽ कथी लए तोहर मौगी हमरा उठा उठा पटक पटक देखा कऽ ओना मारल? उ जमीन के रेट छै 8 लाख रुपया लेकिन 4 लाख रुपया हम बेच देबै। रे हाँ। तोहर मौगी बेचऽ देतौ तखन है हम छियै गार्जियन के हम मौगी है तऽ गार्जियन तोहर मौगी हमरा उठा उठा पटक कऽ किया तो तू मारल ओकरा तू कैला गेला बात कर लिखबै हम सब कुछ बात करबै तू मौगी मेहर से किया गेला तू बात कर अरे हम तऽ तोरा खोजै लए गेल छलियौ हाँ। नहि छलही तऽ पुछलकै तऽ कहलियै जे सुनलियै यऽ जे मंगल जमीन बेचतै ताहि लऽ कऽ हम आयल छलहुँ हँ आँय कि मंगलसँ जे बात कऽ कऽ बेचतै तऽ जते बेचतै हम लऽ लेबै हाँ। जतबे कहलियै हमर जे गमछा छीन कऽ एहिमे कऽ फँसा देलकौ पटकि पटकि कऽ मारलकौ कि मंगलाके बापके जमीन छै मंगला बेच लेतै जेना तोरा मारलियौ तहिना मंगलोके मारबै से तोहर घर देखा भाली काका तू टेंशन ले तू जमीन लेबह हाँ। रुपैआ तू हमरा आधा हाथ में थमा दे हम तोरा लिख देबै कोर्ट में जाके बस भऽ गेलै। एहि दुआरे कि हमरा कमाइ खटाइके छै नहि हमरा काम धन्धामे मन लगै नहि है बुझलह तऽ उहे रुपैआके बैठके आरामसँ खेबै हम तोरा लिख देबऽ। आब तऽ खरीद लेबे करबै बड़ जरूरी छै एखन 5 लाख के 2 लाख 3 लाख अच्छा एकटा कह कते बेचबी? 4 कट्ठा छै कन पूरे 4 बेचबै? कट्ठा हाँ। कते में बेचबी? 8 लाख के छै कन 4 लाख के देबा तऽ दऽ देबै। दऽ देबही ना? हाँ एकदम। तऽ सुन हम तोरा घर पर नहि जेबो रुपैआ दै लए। 8-10 लाख रुपया तू हमरा दऽ दे। हाँ। घर पर तू कतौ हमरा बजा के चौक चौराहा कतौ दऽ सकै छह। आधा पाइ हम तोरा दऽ देबो। हाँ। तू आधा पाइ जहिया पूरा देबह ना हाँ। ते हम लिख देबह हाँ, कोर्ट में तो जाके। हाँ तऽ ताहि दिन एकटा कागज बना दिह आधा पाइ स्टाम्प देबो। पेपर बना लिह। हाँ, से बना तू देबो। अपन रेडी केने तो रहिह। काल्हि आ। ठीक। काल्हि हमरा गाम पर आ। हाँ। हाँ आ रुपैआ हम तोरा दऽ देबो। हाँ, हाँ। हाँ कथी लेबही चेक लेबही? चेक चाहे कैश जे हाँ दै दऽ देबो लेकिन मौगी के नहि कहिया ही पता चलो नहि तऽ अच्छा, तू घर पर शान्त आबि कऽ रह, तू जा ना, मारत बेचबै नहीं हम, ओ की करबै हम साँढ़ नहि से करबै। बेसी खतरनाक छौ की कहियो गे गे केहन खोजि कऽ तू हमरा कऽ देले हमर जिंदगी तबाह भऽ गेलै हँ गे बमन काकी भरि जिंदगी बाल बच्चा लए मरले अपना बेटा सब लए आ हमरा एहि निकम्मा लग कऽ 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 दऽ गेलै ने कमाइ छै ने खटाइ छै आ घर घररिया बेचै पर लागल छै कह तू ही दूगो बाल बच्चा हेतै कतऽ जेतै हमर धिया पुता आँय हँ हम नहि रहबौ आब भऽ गेलै केकरा से बात करै छी रख भऽ गेलै बतिया घर के हाँ, खिस्सा भऽ आब नैरा में फोन कऽ के कहै छी कहू ना। आँय? आँय? ओहिसँ कथी भऽ जेतै कि हम कमाए लगबौ हँ कहै छियै लैहर में तोर खिस्सा कथी आँय? कथी नहि तू कहबौ? कतबो कुछ आँय? कभी ने तऽ हम कमाए वाला बेटा नहि छियौ बुझली ने कमेबही हम कमाए वाला कतऽसँ? नहि छियौ तू कमेबही कतऽसँ कियाकि आब लोक के तऽ तू भेजै छी जे घर घरारी खरीदै लए हाँ। लोक के भेजै छी जे हमरा बहू के खरीद गो हाँ, तऽ कैला नहि, आँय? जे बहू बेचतै घर घरारी तू बेचतै घंटी किया बुढ़वा के कमेबै? तू कैला मारलही जे बुढ़वा नेंगरा के चलै छलै किया नहि मारबो किया नहि मारबो ओकरा तऽ जीवित जाय देलियो ओठन ओ हमर ग्राहक है ओकरे हाथे हम जमीन लिखबै आँय? कन लिख के देखिए किया नहि लिखबै तू हमर लिख गार्जियन छी कऽ तू हमर देखी। मालिक छी हम तोहर मालिक हमरा तऽ जे नहि मन में छियौ। एतै से हम करबै हम तोहर मालिक तऽ नहि छियौ लेकिन तोहर बहू जरूर छियौ तऽ बहु अरे छी घर तऽ में बहु हमर जकाँ अधिकार रह छै। हैं। जी छी बहु तऽ बहु जकाँ रह बहु बहुए जकाँ छियै बहु। तू जे चाहबी जे सारा संपत्ति हम बेच लेबै हम्म। घर घरारी बेच लेबै हाँ। आ कोई एहिमे गाँव के मर्दावा आबि कऽ यानी हमरे घर में घुसि कऽ हाँ। हमरे चैलेंज देतै जे तोरा खरीद लेबो तोहर घर खरीद लेबो हाँ। तोहर घरारी खरीद हाँ, तऽ लेबो की भऽ गेलै? आँय? की भऽ गेलै? तकरा तऽ हम जुबान खींच लेबै ए जुबान खींच लेबै की ओ भऽ बुढ़बे जेतै? छलै जब छोड़ि देलकौ बुझली ने तऽ की करती रे? ला खाना ला की खाना में भूख खा लागल ले ना किया जमीन बेच कऽ जब खैबे करबी तऽ घर में आब खाय के कोन जरूरी छै तऽ कतऽ जे खाय घर में खाय के जरूरी की छै जब जमीन बिकबे करतै तो रुपैया लऽ कऽ फेंक जइहे देखै छियौ तोरा हाँ तऽ की करबै तोरा देखै छियौ की करबै? तोरा दुर्दशा लिखल छौ तोरा बुढ़ा दुर्दशा पुरखा के। लिखल छौ हमरा से मुंह नहि हाँ, लगा तू आ हम मुँह जे नहि कोनो लगा। शुभ काम करै छी तऽ बिल्ली के तऽ रास्ता नहि काटल बिल्ली कर के बुझली ही तोरो हाथ में हथकड़ी लगा कऽ बुढ़बो के हथकड़ी लगा कऽ हाँ। आ दुनू के भेजै तू हमरा हाथ करी लगेबही हाँ। हमरा हाँ रे। हमरा से मुंह लगेबही तोरो से मुँह हमरा से मुंह लगेबही हमरा से तू मुंह नहि लगेबही लगतै। हाँ? तोरा मुँह नहि नहि कुछो कुछो से लगबै। बुझै छी तू नहि कुछो कुछो नहि कुछो कुछो नहि कुछो कुछो नहि कुछो कुछो से बुझै छी आँय देखै छी देखी या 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 ना देखै छी। मारबो कि सीधा कपारे फोड़ तोरो देबो फाड़ि देबो कपार मंडल भूल जाबो कि तू हमर बहू छै बस हेन हेन का हाँ। हम याद रखबे नहीं हमर छै बहू मारबो एहन कि तोड़ देबो ढौ उहे बात तू मारते रह जो देखै छी देखै छी देखै छी देखै छी देखै छी फाड़ि दै छियौ कपार फोड़ देबो सीधा कपार पर पतिया के तोरा फोड़ देबो बाप रे कुत्ता बिलाइ तहिने दोसर सारा मौगी लागी जमीन के ई दोसर बेचै पर लागल ये सारा जमीन के हाँ, तऽ बेचै। किया नहि बेचब? हाँ? बेचबै दस कट्ठा बेच कऽ तऽ पेट में घा कली भरलो हाँ। नहि मन नहि जब तक रहबै ने जिंदा तब तक बेच बेच के हाँ, खेबै चल तू आब बेचही बेचबै किया तू नहि आब बेचही जाइ छै बुढ़वा के कहलियै ने एडवांस हाँ। पैसा देला आधा रुपया देतै हाँ। हम कोर्ट में जाके लिख देबै लिख देबही ना हाँ, लिख देबै। ठीक छै, जो हाँ। जो पहिले तू लिख हाँ, ले जाइ छी। तकर बाद ओहि बुढ़बो के हाँ तोरो हम ठीक छै हम जाइ छियौ चल